अथी भऽ गेल छै खालिए टा दूधमे बैठल छै एतेक मोटक दूध छै माँ गे माँ कथी भेलौ रे कथी ले हल्ला करै छी सखबा घरमे छियै नहि जानो कथी कहै छी कहते जहाँ कोनो काम करह लगी तहाँ कथी कहै छी कथी ले हल्ला करै छी दे ने सरस्वती चंदा सब दए देलकै परसू छियै अथी पूजा अपने दुआरि पर जे मूर्ति बनबै छियै तऽ कोन जरूरी छै स्कूल जाइके ओतऽ पढ़ै छियै ओतऽ मूर्ति बनबै छै सब सब साल तऽ सब देलकै तऽ नहि देबै अरे एमरी दाइ नहियो देबही तबो हेतै ने अपने दुआरि पर बनबै छियै भए गेलै ने तब तऽ कतहु पूजे करैके काम छै ने एतौ कर ओतौ कर ओतै करि लिहे पूजा नहि हम ओतै करबो हमरा सब साथी सब देलकै सरस्वती पूजामे सब सामान आनैमे पैसा खर्चा भऽ गेलै एकोटा रुपैआ हमरा हाथमे नहि छै तऽ कतऽसँ दियौ तखन तू पैसे मांगे मने रहै छी नहि देबही तऽ की है तू केना हेतै तऽ हम नहि जेबै इसकुल तिस्कुल हमरा नीक तऽ नहि इसकुल लगतै कहाँ कहै छौ हम जेबो कर नहि जो ने अपने दुआरि पर अपने धूमधाम रहतै पूजा पाठ हरेक चीज रहतै गौआ घरुआके लोक रहतै कोन जरूर छै इसकुल जाइके यौ कते चंदा लगै बौआ कथी लए पुलिस छै कथी लए 150 टका लगै छै मांगै छियै माँ से नहि दै छै पैसा दऽ दियौ ने साथी सब भाइ छै साथी- तऽ आब डेढ़ कथी सए करबै टका पूजाके सब सामान आनलियै मूर्ति आनलियै कते टका खर्चा भेलै कर कुटुम झड़तै तकर लत्ता कपड़ा तकर खेनाइ पिनाइ गौआ घरुआ के डेढ़े सए ने लै छै दऽ दियौ ने कथी करबै ओहो धिया नहि पुता छै के अखनी ओहो लोन 150 होइ टका छै। पूजा पाठमे देबै साफे साफे हाथ खाली भऽ गेल छै लोक से मांगबै तै कंगार पर चलि गेल छै जे लोक से पैसा मांगि कऽ आनबै पैंचो काकी खैचो दादी कतऽ गेल छै छै ओना दुआरि दिसन ई नहि देतै माँ दऽ दियौ ने कथी करबै धिया ए, दऽ ने दहक बेदरा के कथी लए मना करै छहक हैं बेदरा पढ़ऽ जाइ छै तऽ ओकरा संगी साथी छै स्कूल में चंदा लगल है तऽ दऽ ने दहक हैं भगवान से हमरे कपार खाइ छै। पैसा रहतियै हमरा तऽ हम दऽ नहि देतियै निकालि के हँ तू तऽ कहियो ने कहै छी पैसा छै हमरा पैसा रहै बिना छौ पैसा या कहै देनहिये पढ़ै छी तू पढ़ि लेलियै पैसा संगी रहबे साथी करै मे ओहो छै। करतै दियौ ने लोल छै ने ओकरो नहि छै बौआ हमरा लग पैसा अपन बाप से मांगैत रहियै तो है ई 10टा लोक आओर जमा नहि कर हटा बस 10टा लोक छियै अपने अंगना के लोक छै दादी छै ओ काकी छियै तऽ कोन काकी 10टा छौ लोक दादी छौ तऽ मांगी ने ओ काकी से मांगी ओ दादी से मांगी हमरा लगमे नहि छौ एकोटा टका अखनी हाथमे तऽ हम कतऽ से दौ 100 टका खर्चा भऽ गेलै हाथ छू छी अपन पूरे नहि कोनो बात बौआ चलू हम ई ए, ओते हाथ कथी लए चमकाबै छहक बेदरा स्कूल जाइ छै तऽ बेदरा के कहै छै देखियौ तू हाथ केना रहै छै ने मे हाथमे तऽ मुँह खुलै छै नहि रहै छै तऽ कथी करबै एते खर्चा कर लियै 150 टका दऽ देबै तऽ कथी ओहो 150 टका जे राखने छी तऽ पूजा पाठमे दै लए ओकरे जे दऽ देबै तऽ पूजोमे कथी देबै भगवानके आगारूमे चढ़बै लए लू अहाँ नहि दियौ हम ई दऽ देबै हँ तऽ जाउ ने देब चल चल काकी एतऽ चल चलू काकी काकी हँ बौआ जाइ छियै हम स्कूल लेट होइ छै ए हेतै बौआ लू हम कहने छलियै ने जे हँ। देबै पैसा तऽ जाउ बढ़िआँ सरस्वती चंदा हँ सरस्वती पूजाके लेल देलू आ बढ़िआँ जकाँ से जाके संगी साथी जरे मनायब सरस्वती माँके बढ़िआँ जकाँ से पूजा करब कहब विद्या दे बुद्धि दे आओर बढ़िआँ तरक्की करबै हेतै जाउ बढ़िआँ जकाँ से खुशी से मनायब सरस्वती पूजा जाउ हेतै काकी ठीक छै हेतै जाउ ए एना सुनता तू जे हमर बेटा के मन सनकिया देने छी चढ़ेने बढ़ेने छी से तोरा नीक लगै छौ केना कऽ चढ़ेलियै से कहू तऽ अहाँ नहि देलियै तऽ हमहूँ काकी छियै माँ तऽ जकाँ कथी लए देलियै पैसा वएह चढ़ेलहा बढ़ेला ओकरा आगू दिनमे अहूँ देब अहाँ देबही तू देखियौ अहाँ कहै छियै ने बच्चाके ख्वाहिश पूरो करऽ हमरा पड़ै छै नहि कहियो। सीखा ख्वाहिश की पूरा करऽ पड़ै छै ओना नहि करऽ संगी पड़ै साथीके छै लेल ओ निठोर होइ छलै तऽ कोना हँ तऽ होइ छलै तऽ हमर बेटा होइ छलै ने तोहर बेटा तऽ नहि होइ छलौ हमरो बेटा छियै ने तोहर अहाँके बेटा बेटा छै तऽ छै, तू हमरो ही बेटा राख जकाँ हमर छै ने। बेटा काहि दिन से तोरे बेटा भऽ गेलौ हमर बेटा नहि छै ओ तोरे तोहे राख तोहे जोड़ छी तोहे खिया पिया बाप रे उनटले हम बुझलिही? देखा देलियै तऽ कोना देखाउस देलियै हमर बेटा के सिक्का पर चढ़बै छी तू आ काल्हि भने के देतै कोनो गलत चीज के लेल कन्या देलियै। गलत कन्या अनि सुन त कथीले सरस्वती पूजाके लागि बौआके बाज भूख करै छ बहुजी एक तऽ वर्ष दिनमे एकटा सरस्वती माताके पूजा होइ छै इसकुलमे होइ छै से गेल सङ्ग साथी सब भेटल कनिकरा नीक बेजा बाजबो केलक पढ़ाइ लिखाइ सम्बन्धिए करै छै या एहिसँ सुनै छियै एहिसँ पैसा नहि छलऽ तोरा तऽ आब पितियाइनो से कोइ अखन देलकै तऽ नहि काम चल भेलै तऽ कथी कथी नहि देतै ओ मन चढ़े नहि भेलै ओना ये बुझै नहि छै बाबू ओकरा कम पैसा नहि देने छियै हमे आब कोना करबहक तऽ ई समये तेहन छै ने तऽ ई की करै छै तऽ आब कुछ पैसा अपनो पाकेट खर्च आइ काकी दै छै आ काल्हि किया देतै नहि बाबू हम गलत चीज के लेल देलियै से कहतै तऽ नहि तऽ तू अपन बेटा के दिह हमर बेटा के नहि दे हमर बेटा के दे मन नहि चढ़ा के दै छै तऽ हमर छोटे छै तऽ कम केहन दै छै। अपन बेटा बेटी के देनहार, अपन बेटा बेटी तऽ केहन लड़ा झगड़ा चुची नहि जकाँ करै छौ, से करबे करैत रहै छौ। हमर तऽ छोट छै अखन, ओ छोट बेटा छौ। के छै तऽ ओकरा नहि देबै। तऽ कैले देबही? हमर हमर बेटा छियै, तोहर बेटा तऽ नहि छियै। तू अपन के सम्हार, हमरो हमर बेटे के किया जकाँ दै छै छी? ने। देखियौ तऽ बाबू, बिन सैती में झगड़ा। झगड़ा नहि बेसैती में करे। झगड़ा करै छी। आइ दिन से हमर बेटा के तू कुछ दिया नहि सकै छी, से तोरा कहि दै छियौ। हमे चेत देलियौ आइ के दिन से। झगड़ा नहि कर। झगड़ा नहि करै छै बाबू, हमे नीके बात कहै छियै। छौड़ा के कम टका नहि, जखन तखन टके दै छियै, जखन तखन जखन टके तखन मांगै छै। देलियै अलग बात छै, अखन सरस्वती पूजा के, सरस्वती माता के टाइम छै तऽ अहाँ नहि तऽ देलियै। देने हम तऽ छलियै चाची ओहिसँ छलियै। पहिले। ओकरा पर किया देब हम? सरस्वती महारानी के पूजा करबै, पैसा दियौ। तऽ की भेलै हम ई दऽ देलियै तऽ हम अहाँके से नहि ने अहाँके कहै बड़ छियै। पैसा यऽ ने, तऽ यहाँ अपन लगमे राखू, हमर ए। बेटा लगमे नहि। ले, भेल भेल, हमरा हे नहि बात बात नहि बड़ करे। भऽ गेलै, बड़ कनिया हे, पैसा वाली झगड़ा बनै नहि छै कर, नहि जाना। कर। हटा। ले, जा। बिन सैतियो बात ले के जा। झगड़ा उठा। हम जाइ छी, अखन नहि झगड़ा कर। बाप रे, बिन सैतियो बात लए कते बजै छलै। कते लड़ाइ करै छलै, बाप रे। काकी, मरखेला खाना खाना की करै छ? गोर छाड़ी दै छ? हमरा नहि कहू काकी ता। कथी लए? की भेलै से? सरस्वती पूजाके चन्दा देलहुँ अहाँके, माँ माँ तते झगड़ा करलक हमरा से, हमरा तऽ बाप रे कपार दुखाइ आइ। अरे तोरी, तऽ ऊ कथी लए झगड़ा केलकै? सरस्वती चन्दा अहाँ ऊ नहि देलकै तहन अहाँ देलियै? इएह तऽ कहियो हमर बेटाके बिगाड़ि देलही तू ही, सब कुछ सिकाम चढ़ा देने छी। कहू तऽ, हम तऽ नीकके लागि देलहुँ ने, तब झगड़ा करलक हमरा से। मुरुख चपाट जकाँ करैत रहै छै, हर लड़ाइए झगड़ाके खोंचमे। तत बजल, तत बजल, तऽ बाबा आयल तऽ समझेला, तब कने भीतर गेल। कोना छै हमर माँ? गयो ने, अङ्गनामे यऽ। माँ गे, माँ, माँ गे। हैया सास आ पुतोह तऽ एके छिना बैठल छै। मर जे छै से काकी, तू कथी लए खिसियलही गे? आइ कथी कहलियै? काकी से झगड़ा केली। तऽ करबै ने। कथी लए से झगड़ा केली? कथी तोरा देलकौ तोरा टका? तू पैसा नहि देली तहन हमरा काकी देलकै पैसा। तऽ उएह तऽ तो सब दिना जो ने ओकरे से मांगी, हमरा से किया मांगैत रहै छी तऽ? अपना नहि जुड़ै छौ ने, नहि, तब जे छै से लाठिए के लाठी लोगो मारबो कोइ दै छै ने, तऽ ओकरा से जुड़ैके नाम झगड़ा तऽ करना कहली ने। पड़ै छै। नहि जुड़ै छै तऽ कहली वएह पढ़ा लिखा देलकौ, वएह खिया पिया कते टाका करि देलकौ। जुड़ै के नाम तऽ मुँहे थो मुँहे थोपरेबो। हँ, ले ने, छोड़ि दे ने, नहि पढ़बै लिखबै, चल जेबै हम पंजाब विदेश। काकी छलै, काकी दऽ देलकै तऽ की भेलै? आब चुपचाप रह। आइ हमर बेटा के सिका पर चढ़ा देतै, काल्हि खुना के देतै? नहि चढ़ेतै सिखामे, हे ओकरो भतीजा छियै ने, बेटा सएह छियै ने। कही ने सएह। तू नहि बज। नहि पढ़ब, नहि पढ़बा सकबी ने तऽ कहि दे, दिल्ली पंजाब चलि जेबै हम। हँ, जो। आ कमा के पठा देबो पैसा ए, तोरा हमरा लग। पर टीवी फीस नहि झाड़। जो चीनी अपन फीसी बाप की के नहि ढार। बाप पर कथी लए ढार। काकी से तू झगड़ा केली? ए, तू जे हमरा की कहलक से जो भाग। बाप के कहिया जो। करै छह गे? पढ़े तो नहि पढ़े तो रुक, हम पापा के फोन कर के विदेश में कहि देबो। हमरा से मुँह नहि कि लगा। हो बुढ़िया कम न छै, ई बुढ़िया, ई बुढ़िया कम न छै। ए, तोरे और हम साथ दै छियौ, तोरे तऽ साथ साथ दै दै छी, देखी तऽ हमरा मार लगो तोरा तो छियौ। मरि जाइ छियै ने, तो ने तऽ की मारबो, हैं? कथी लए मारै छियै? ई पैसा देलकै ऊ तऽ कथी कए देलकै? वएह तऽ कहै झगड़ा छियौ। केलकै ऊ। कहै छी ओकर बेटा नहि छै, देलकै तऽ की भए गेलै? किया देतै हमर बेटा के पैसा? अपन बेटा बेटी के लागी जुड़बे नहि करै छै खंगटल ही के। तोरा नहि जुड़लो तब देलकै। ले तऽ फेर मारि देबै, कथी लए मारै जुड़े छियै? के नाम कहै छै। जो जो घर जो, घर जो। जै हम पापा हमरा के से फोन कहै छियौ, करब। मुँह नहि लगा, नहि तऽ थुरबौ। हम मुँह नहि लगबै छियौ, हम पापा के कहबै, जाइ छियै। जो ने कहिया बाप के की करै छौ हमरा, जो तऽ। बल से बल मारै छै, स्कूल से एले बच्चा या बच्चा के मारै छै। मारबै नहि। उ खंगटली मौगी के अपना बेटा बेटी खातिर जुड़बे नहि करै छै। हमर बेटा बेटी के मन चढ़ै छै तऽ हमर ओकर बेटा हमरा दिशा हेतै, हमर साइड लऽ के बजत, हमर साइड मे रहत, ताहि खातिर। हे, नहि बजै छै, चल, ओकरो छलै बच्चा, दऽ देलकै, मामत लगलै, दऽ देलकै। नहि मामा, एहन नहि छै। हमर बेटा बेटी के आइ दिन से किछो देतै ने, तब हम देखा जे झोंटा केस उखाड़ि लेब, हम छोड़बै नहि। ले। लड़ाइए करैत रहबी, झोंटे केस उखाड़ैत रह, झोंटे केस।